लिव हम जाइ छी। ये सुनू त। तोरी के जाइ छी। कथी? आ झोरा लऽ के नहि जा। अच्छा, लाउ लाउ। जाइ सब खियाए के। बोलते के बोलते रहै छै, बाप रे बाप। लो, आ जल्दी से नहीं आयब। आ कथी से तरकारी लऽ लेब? 1 किलो फूल गोभी लऽ लेब। हाँ। आ बंधा गोभी आ भंटो लऽ लेब। औरो कुछो? टमाटर सब लऽ लेब, मिर्चाई, हरियरका मिर्चाई तऽ नहीं बिसरब। जे सब लेबे के एक बेरी कहि दू। हाँ, जाओ ना, हरियरका मिर्चाई नहीं बिसरब, जाओ। हरियरका मिर्चाई। टमाटर। टमाटर। फूल गोभी। फूल गोभी। भंटा। हाँ, भंटा। बंधा गोभी। बंधा गोभी। आ धनिया पत्ता। धनिया के पत्ता। हाँ। होतै पाँच सात गो सामान के नाम। ये सुनू ना पहिले। पे ये आब कथी भेल? ये ना राधे झाड़ के बोली छी, कथी कहलियै? हाँ। 20 रुपया के झिल्ली लऽ लेब के? कथी? झिल्ली। दूर बे गे, बौआ छै, दूध पिए छै जे झिल्ली खैबे? झिल्ली हमरा बड़ पसंद पड़े, बाजार के कोनो चीज नहीं, खाली झिल्ली पसंद पड़े, झिल्ली लऽ लेब। हे भगवान, अब झिल्ली हम केना जेबै की न, कथी लोग कहतै? केना जेबै की न? टांग लऽ के जेबै की न? मुँह लऽ के कबे हाथ लऽ के लेबै तऽ केना एना जेबै कर की ना न? झिल्ली खाय के मानू तऽ चल हमरा जोरे दिल्ली। ये तऽ लऽ चलू ना दिल्ली घुमाबे। ये मुँह है दिल्ली वाली तोर, तऽ मुँह है दिल्ली जका। हाँ, जाओ जाओ, लऽ के आबो जल्दी से। कते रुपया के झिल्ली? 20 रुपया किलो लेब, ओहिसँ ज्यादा पैसा बचि जायत ओहो के लऽ लेब। हो हो, लऽ ले बुझो। अइ मर्दवा झिल्ली लऽ के अतै, ले खो खो ना, तहु तहु झिल्लिए खैबे तऽ डराइ छै। आइ देखी ना, लऽ कऽ तू मलिकवा दिल झिल्ली ले न, खो न। कैला तू रुसि गेले? हम झिल्ली खाइ छी ताहि लागी तू रुसि गेले? खो ना। सुन ना एने रे, सुन ना, एने आ ना। ए केना ई कौड़ी हर पटाई है? नहीं खेबे तऽ तू नहीं खो। उ हमरा तऽ झिल्ली लऽ कति मर्दाबा आ बड़ मन लागल छल, कते दिन के बाद झिल्ली खाइ के मन के पूरा भऽ जेतै। ले खो, हम आबै छियौ। गे दैया गे दैया, बाजार के जे झिल्ली रहै है उ झिल्ली लेखा नहीं रहै है, पूरा पूरी बड़का झिल्ला लगैत रहै है, लेकिन लेलकै कहाँ अखन तक ल। मन तऽ चटपटाइ एते न, आब लेर चूती कनी दे। बाप रे बा, एते कहीं कोबी आ तरकारी आ सब्जी सब महंग भेल, ई तरकारी वाली सब तऽ बुझाइ छै कि दुइये बाजार के धनिक भऽ जती, तऽ एते कहीं महंग सब्जी भेल, एको के पैसा न रह देलकी तरकारी वाली संग में। 20 रुपया के चीज के एक बेरी 50 रुपया कहै छै। चल अलिए, लाओ लाओ झोरा। ले। बाप रे, हे की कहू हे, दुनिया भर के तरकारी महंग है। कय गो तरकारी वाली से झगड़ा भ गेल, आग लगा देने बाजार में। सब तरकारी कनिका कनिका भेल फुराइल कि जेना जेना फुरैली तेना तेना हम लऽ लेलियै। सोचने चले कि कि हम दवाइयो लऽ लेबी मच्छर के, तऽ ओहो दवाई नहि भेलै, तरकारिये में सटि गेलियै। कथी एकदम माथे भर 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 बाजै? दूर अहाँ के वजह से तऽ हमरा झगड़ो भऽ गेलै दू तीन गो मौगी से, तरकारी वाली से। आइए सब तरकारी देखै छी। हाँ, सबे तरकारी है, टमाटर है, मिर्चाई है, धनिया के पत्ता है, भंटा है, गोभी है, मुरई छूट गेल है। सब चीज है। हाँ, सब चीज है। आ झिल्ली कहाँ लऽ के आयल छियै? दूरे जा देखियौ, ये झिलिये बिसरि गेलियै। अहाँ तऽ उहे ने बिसरनमा छी ने, अपन चीज तऽ पूरा भेल कि ने, झिल्ली कला नहि बिसरल? ये झिल्ली जान बुझ के न बिसरलियै, ढौए खर्च भऽ गेलैया। ढौआ के तऽ तरकारी 1 किलो कम लेती आ झिल्ली लऽ कहती ने। हे भगवान, पहिने तरकारी कीन लेने छली तब गेली झिल्ली लेबे। देखिए मौगी के, चुप ना, झिल्ली। जाओ, तरकारी के फेर के झिल्ली लागो, हम नहीं किछो से। हे, पागल भऽ गेल छै, तरकारी के फेर के जाऊ हम झिल्ली लाबे? हाँ। लोग कथी कहते? तो जाओ घर में से पैसा लगा हवा ना, पैसा आनल। पैसा लगे जे हम लेने के आब ई कहू तऽ आब हम जाऊ फेनु बाजार? हाँ, जाय बाजू होते बाजू। बट। नहीं, हम झिल्ली लेबै। धिया पुता जका करै छी, झिल्ली के लागी अब लोग की कहते? जाओ ना, ये झिल्ली ला दू ना। जब दूध पिया बच्चा छै, दूध पिए छै, चुप न कर। कैला झिल्ली लेबै। भगवान, चुप चुप चुप। कैला हमरा झिल्ली लेबै, हम देखे नाम तऽ कानबे आई जब बैठ के। ए झिल्ली ये जाओ ना झिल्ली लाबे। हे, चुप रे। जेना प्राण सुख छै एगो झिल्ली लागि गेल एना एना जे गुंजा करै छी एना एना ओहो लागि तू अथी होइ छौ। पराने ना आया, आत्मा जोरी आया, मर गइल। हम झिल्ली लेबे। हे भगवान। ना तो हम खाना ना बनाएब, ना तो हमरा झिल्ली ला दो। कथी कहलियै? खाना नहीं बनाएब। खाना नहीं बनेबे? ना। आ खाना जे कहीं मौगी तू नहीं बनेले त तोरा हम पैखाना खियाबो। चुप ले तो हमरा समझ झिल्ली जो। ला दू झिल्ली। झिल्ली खाइ छै सीधे पैखाना खियाबो तोरा हम। जा तक ला घर में झिल्ली नहीं आए ता तक ला घर में खाना नहीं बनत। आ देखियो। जा तक ला तू झिल्ली लाई करबे एक झापर में तोरा हम दिल्ली पुंगा देबो। देखियो ना त हम चुप रे। हम अपने जीत पड़े छियै। चुप रे, थू थू भी बते जा। जा झिल्ली लाबो। चुप हो ना। गे माय गे। लोक कहते कि मारबे करे छी घरवाली के। नैरा में रह छली त हमर बाप एते एते झिल्ली दै छल। तऽ नैरा में कुमार छले, आब तऽ अपना पर भेले ना। त कुमार में अभी आज में कथी के फर्क है? पेट त एक ही है ना। हे भगवान रे, पेट एके गो है ते झिल्ली आ तोर धिया पुता खतौ कि तू ही ठुसबे? जहिया होते तहिया कि ने। झिल्ली के लागे केना कम छियै भगवान। जाओ लाओ गई भागो कोबी लगा। त कोबी के केना ई 35 रुपया कोबी देलकै या? 10 रुपया दो, खाली हमरा झिल्ली चाहिए। लेकिन हम झिल्ली कीन दो हमरा। हे भगवान। झिल्ली कीन दो। हटो रे, झिल्ली झिल्ली करै छै, नैरे से बिगड़ल छै पागल औरत। झिल्ली कीन दो, हम नहीं किछो जानै छियै। जानबे कथी झिल्ली जकाँ तऽ मुँहे लगै छौ तऽ जानबे कथी? कीन देबै कि नहीं है? यार हम कतऽ से एना कर ना झिल्ली जकाँ हाकि दियौ चटबे। करपुटा का के अपना तो उड़ाट लगा ना मुंह में बाजार पे। ओहिना तो झिल्ली वाली सबके देखैत तऽ हाथ के खाय के न मन करैत रहै छै। कैला हमरा खाय के मन यही हाथ एना केलक वही हाथ से केलक त हम अहाँके कहाँ कहै छी खाय लागे? हम अपना कहै छी ना। चल ले ना बनाइयो खोलियो पैंट हम कैला खैले जमावड़ा करैया। सुनो जाओ ओहि काकी से लऽ लेब 20 गो रुपैआ हमरा ला दू। हे भगवान, झिल्ली के लागी नहीं, चुप मार देब हम झिल्ली के लागी। गला चुप लेके आगे मार गे। कथी कथी चोर कहे मारली? काकी सब सुनी जी की कहती काकी? गे मार दा। नहीं काकी वही गे मर्दावा मार देला। नहीं एकरा बाबू के मन खराब भ गेलै या। कर ले कर पुटिया। चुप ना। या काकी मुकरा जपै छी त काकी केलक त लाइब्रेरी झिल्ली के नहीं। झिल्ली लेट भ गेलै, अब साँझ में झिल्ली वाली भाग गेलै। हम नहीं किछो घरे जो हम नहीं जानै छियो। नहीं त ओहिने समझाबै छियै। नहीं या काकी बार मार मारला एगो झिल्ली के लागी हाथ तोड़ देला। हमर बाप जरा तो त काट देता। नहीं काकी मारू यही मारू। माय गे। चुप न के चुप न के घिनावे वाली गई। घर में ललक बियाह का के मारी लागी। ये बियाह का के तू घिना दे हमने। माय सब गे। गोर लग चुके गोर लग नहीं घिनो गोर चल चल हम जाय तोरा कीन देबू झिल्ली दोसर बाजार के कीन देबू। चल तरकारी बनो बढ़िया से खाए। ना हम आगे नहीं खइबो। धिया पुता ने तोरा जगह घिना भी धोती गई। हमार बाप जे दिन नहीं लावे चले झिल्ली त दिन तो रोड पर उंगराई चले। आ एखन त हम रोड पर न उंगराई छी। दूरे बे तोर तोरा रोड पर उंगराई के मन करी गे। अब तोर धिया पुता रोड पर उंगरा तू कि तू उंगराई बे। चल चल बे कि घर में। रे हम नहीं जेबै, हम ओइ काकी के बजा के लइबै। एगो झिल्ली के लागी तमाशा कदल की रोड पर के घर है। चुप ना। My गे। चुप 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 चुप। ए बाबू बाबू ए भगवान। तो झिल्ली के लागी हमर सास दबावे चली घर पुटा। तो मुझे फसाइयो देती होता। कर फुटाई के ना खाना बन जाए। गए रे बारे एगो झिल्ली के लागी खाना पीना बंद करे छे। रे बारे कोबी रे, तोरा चक्कर में हमर घर उजड़ गेल। आय, ई तऽ झूठे के विकासी कोबी है, कोबी वाली दऽ देने। एको गो कोबी वाली के भला न होतै। ई कोबी के चक्कर में हमर घर फूकल जाइया। कथी करियो गे? सुने ना गे, कथी करी? मौगी तऽ हमरा पेड़ के दऽ देलकै। जाइ छी, बड़ पिटबै, बड़ पिटबै ओहि झिल्ली के लागी।